नमस्ते नमस्कार। हमर सपोर्टर लगायत चिन्हैवला नहि चिन्हैवला सम्पूर्ण जते जते केओ सोशल मीडियामे जुड़ल छी सम्पूर्ण से हमर विनती स्वीकार करू। आर अपने सबके बीच बहुत इम्पोर्टेंट वाला बात लऽ के आयल छी जे हमर साथ एगो बाबा छै, तऽ हमर वीडियोमे बाबा काम करै छै, वायरस काका के रूपमे प्रख्यात छै और सब केओ चिन्है छै। तऽ एते ठंडी बढ़ि गेलै आ सब केओ बहुत क्रिएटर छै, बहुत क्रिएटर के साथ में बहुत कलाकार सब छै, उनका सबके पैसा आबै छै, एक दोसर के सहयोग करै छै, जे टीम में काम करै छै सबके पैसा दै छै। लेकिन हम एते दिन से मेहनत करलियै, हमरा आरके पैसा नहि आबै छै। बाबा के देख के बहुत दुख लागै छै। एहन ठंडी में सब केओ देखियौ जैकेट ऊपर जैकेट लगेने छै, लेकिन बाबा एकरा ताना ओढ़ि के छै। ताहि दुआरे अपने सबसँ हम रिक्वेस्ट करै छी, हमरा सबके जे कॉमेडी देखै छी अपने सब, तऽ कॉमेडीके ज्यादासँ ज्यादा शेयर करू, लाइक करू, आओर मेन बात फॉलो करल नहि बिसरब अपने सब। मतलब 1 लाख फॉलोअर्स हमर पुगा दिअ, ताकि बाबाके हम अच्छा अच्छा कपड़ा दिला सकै छी, अच्छा अच्छा मतलब आओर चीज सब दिया सकै छी, पैसा दऽ सकै छी बाबाके। हमरा एतै तबे ने हम बाबाके खुश करबै, हँ कि नहि बाबा? हँ, हँ। तऽ चलू एतेक कहि तऽ धन्यवाद विदा मांगै छी। अपने सब सपोर्ट करैत रहब हमरा सबके कॉमेडी। नमस्कार।